हमरा सबके एतऽ आमंत्रित करै छथि आओर एक दोसरसँ भेंट करैके मौको दै छथि। हमसभ सौभाग्यशाली छी जिनका यादमे हमसभ ई पर्व मनबै छी ओ हमरे जिलाके अवस्थित छलाह। मुफ्ती दरभंगेके पास छलै। विद्यापतिके बारेमे शशि आइ बहुत विस्तारपूर्वक बता देलक आओर बैजू बाबू लगभग 50-51 वर्ष 51 वर्ष एहि काजमे लागल छथि। हम हुनको धन्यवाद दै छियनि आ निश्चित रूपसँ हुनका प्रेरणासँ ई काफी काज केने छथि। मिथिलाञ्चलमे चाहे कॉलेज हो, चाहे स्कूल हो या अन्य कोइ सामाजिक काज हो, जाहिमे ओ बढ़ि चढ़िकऽ भाग लै छथि आओर हम कोशिश करै छी जे निश्चितसँ हुनका कार्यक्रममे किछु रही, एमएलसी रही, नहि रही, मंत्री रही, अध्यक्ष रही, हम निश्चित रूपसँ अयबाक प्रयास करै छी। हुनकर प्रेम देखिकऽ आ विद्यापति जीके प्रति सम्मान देखिकऽ हम एहि स्तर पर बेसी बात सुनिकऽ हम बैजू बाबूके आशा करै छी जे युवक समारोह एहिठाम सब शोभा यात्रासँ शुरू भऽ रहल अछि। साँझमे आइए उद्घाटन हैत, विद्यापति संगीत हैत, लोकके सम्मान, जे अति विशिष्ट लोक छथि तिनकर सम्मान हेतै आओर उद्घाटनमे अनेक नेता आबि रहल हन, सांसद, एम.एल.ए., मंत्री आदि अछि। आओर काल्हि पुनः से विशाल सेमिनार हैत, सेमिनारके बाद विशाल कवि गोष्ठी हैत। आइ से नाटकके सेहो आयोजन कयल गेल हन, गोनू झा पर नाटक अछि। आओर परसू से सवेरमे 27 के से मिथिला पेंटिंगके कम्पटिशनके पुरस्कार देल जेतै आओर कम्पटिशन हैत। आओर पुनः साँझमे सांस्कृतिक कार्यक्रम हैत, ओहिमे मैथिली ठाकुर, कुंज बिहारी, अनेक नामी गामी जते देशके कलाकार छथि सब ओहिमे आबि रहला है। संस्था के द्वारा ये विद्यापति सेवा संस्था से सम्मानित किया गया है पुरस्कार हमको। हमको बहुत अच्छा लगा, बहुत खुशी मिल रहा है ये पुरस्कार मिल करके। और इससे पहले हमको नेशनल अवार्ड भी मिल चुका है, स्टेट अवार्ड भी मिल चुका है, बिहार कला पुरस्कार भी मिल चुका है। किस क्षेत्र में? ये मधुबनी पेंटिंग में। आपने दिया और यहाँ का स्थिति भी आप देख चुके हैं, खुद आपने यहाँ पर माल्यार्पण किया है, यहाँ पर साफ किया है। क्या स्थिति ये लगता है यहाँ पर? क्या मिथिला का विकास में राजनीतिक दलों का सहयोग नहीं मिल पा रहा है? देखिए, मिथिला, ये मिथिला जो है ना, हमारी एक पहचान है। मिथिला में अगर रहते हैं, मिथिला का सम्मान नहीं हो तो ये तो लगता है कि सौतेला दुर्व्यवहार है। ये मेरी सोच है। जब हम मिथिला में हैं तो मिथिला का भी सम्मान करना चाहिए, चाहे वो धरोहर हर कोने कोने में, किसी वार्ड में, कहीं पे भी है, तो हम सबको मिल करके उस धरोहर को सम्मान करना चाहिए, उसका देख रेख करना चाहिए। अभी हमारे निगम से भी बहुत अच्छा एक बना है गुरु, यानी कि संघ बना है कि किनके वार्ड में है, किनके देख रेख में है, तो बहुत अच्छा रिस्पांस है अल्हम्दुलिल्लाह। मैं चाहती हूँ कि आगे भी इस धरोहर को बचाने के लिए जो भी हो सके प्रयास हम सभी को मिलजुल करके करना चाहिए। और हाँ, मैथिली और मिथिला ये जो है एकजुट, एक परिवार, एक संग्रह है। जैसे मिथिला में अगर रह रहे हैं, अब मिथिला की जो पहचान होती है उसको हमें संजो के रखना है। तो जिस तरीके से हमें हिंदी, इंग्लिश, उर्दू जो पढ़ाया जाता है, उसी तरीके से एक सब्जेक्ट होता है मैथिली। तो मैथिली को किस तरीके से बचाना है, अभी के यंगर्स हैं, युवा हैं, तो वो उन्हीं के हाथ में है। इसमें कोई राजनीति नहीं होना चाहिए, इसको सबको मिल करके, क्योंकि मिथिला में हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई सभी रहते हैं, तो हमें सब मिल करके इस मैथिली को बचाने का प्रयास करना चाहिए। एम्स पर दरभंगा एम्स के लिए मिल गया है। दरभंगा एम्स के मिथिला लिए एम्स, एम्स हर जगह हो गया। विभूति पर्व 51 हर तरह का ओना हेतै कि किछु स्पेशल, एहि दुआरे कि मिथिला राज्यके लड़ाइके लेल बात लगातार भऽ रहल छै, तऽ एहि बार की विशेष छै? कोनो चीज एक बेर जे भऽ जाइ छै, दोबारा ओकरा करबै तऽ किछु ने किछु अन्तर हेबे करतै। किछु बढ़िआँ भऽ सकै छै, किछु खराब भऽ सकै छै। एक रङ्गके मनुख जहिना एक बेरमे नहि मने भगवान पठबै छथिन, मनुखमे एते करोड़क करोड़ अरबक अरब मनुख है, लेकिन सबमे किछु ने किछु अन्तर होइते छै। तहिना कार्यक्रमोके आयोजन जे छै से सब बेर सब तरहके होइ छै, किछु ने किछु ओहिमे अन्तर फराक रहिते छै। अहू बेर किछु ने किछु विशिष्टता ओहि बातमे जुड़ै छै। तऽ मिथिला राज्यक आन्दोलन तऽ स्थायी मांग छै आओर ओ चलैत रहै छै। ओकरा अतिरिक्त मिथिलामे बहुत रास एहन चीज छै जकर एहि मंचके द्वारा, विद्यापति सेवा संस्थानके द्वारा जे छै से नीक बेजायके ध्यान राखल गेलै। आओर सब दिन जे छै से विद्यापति सेवा संस्थान मिथिलाके विकासके लेल संकल्पित रहल है आओर बहुत रास एहि संस्थाके योगदान छै जे लोकक सामनेमे छै। ओहिमे सबसँ प्रमुख योगदान छै 2003 मे जे मैथिली भाषाके भारतीय मने संविधानक अष्टम अनुसूचीमे शामिल कयल गेलै, ओ सबसँ नमहर अचीवमेंट छै। ओकरा अतिरिक्त दरभंगा समस्तीपुर बड़ी लाइन, बाढ़िके निदान, ई सबके मांग हरदम विद्यापति सेवा संस्थान करैत रहल है आओर लोकके एना देखबैत रहलै है, सरकारके एना देखबैत रहलै है जे मिथिलामे कतेक समस्या छै, ओकर समाधानके लेल की की कयल जा सकै छै। ई जे विद्यापति सेवा संस्थानके द्वारा मिथिला विभूति एकरा तोड़ि कऽ कमजोर करैके प्रयास कऽ जा रहल छै, संगठनके अलग अलग जगह से भऽ रहल छै। विद्यापति सेवा संस्थान पहले प्रारंभ केलकै, लेकिन आओर कए जगह भेलैए, तऽ एकरा सबके एक मंच पर जब तक नहि हेतै तब तक अगर तोड़ैके प्रयास कऽ जा रहल छै साजिश। ओकरा अहाँ तोड़नाइ नहि मानियौ, हम नहि मानै छियै तोड़नाइ, हम ओकरा मानै छियै जे ओकर बृहत भऽ रहलैए। अगर एक मुट्ठी बिया एहिबेर हम छिटलहुँ हेँ आ ओहिसँ अगर हम 2 मन धान कटलहुँ, तऽ अगिला बेर भऽ सकै छै जे 10 सेर धान हम छिटब आओर बेसी हेतै। जतेक बेसी ठाम आयोजन भऽ रहलै हम ओकर स्वागत करै छी। हम तऽ चाहै छी जे घरे घरे गामे गामे विद्यापति पर्वके जे छै से आयोजन होइ आओर हर आदमी, हर मैथिल ई बुझै जे हमर धर्म अइ, हमर पर्व अइ, एकरा हम मनाबी आओर एहि माध्यमसँ अपन विकासके लेल सोची। खाली नाच गान केलासँ नहि हेतै, ई एगो माध्यम छै। एहि माध्यमसँ अहाँ जुटू आओर अपना बारेमे हित चिन्तन करू, समाजके बारेमे हित चिन्तन करू जे अहाँ की कऽ सकै छी। तऽ से होइत रहलैए आओर सभठाम होइ छै किछु ने किछु। जहिना छै जे कनिको हरिनाम अगर अहाँ बजै छी तऽ किछु ने किछु धर्म होइते हइ, तहिना विद्यापति पर्व अगर कतहु आयोजित भऽ रहलैए तऽ कमसँ कम मिथिला मैथिलीके लेल जे छै से ओ सार्थक छै, ओ ओकरा टूटनाइ नहि मानियौ। अच्छा, एक बात आओर चर्चामे, बैजू जी लगातार मेहनत कऽ के विद्यापति सेवा संस्थानके केलखिन, अपना मंच पर सब नेताके बजबै छै, सब नेताके बड़का बड़का भाषण दऽ कऽ चलि जाइ छै, लेकिन बैजू जीके जे राजनीतिक एकटा जे मिलऽके चाही स्तंभ वो नहि भेट पेलै कहियो। तो एहिमे चाहे कोइ राजनीतिक दल आगू आबि कऽ हिनका नहि कहलखिन जे अहूँ आउ, अहाँके एतऽ सीट भेट सकैए, मेहनत कऽ रहल छै एहिपर। भगवान कृष्ण गीतामे कहने छथिन जे अहाँ कर्म केने जाउ, फलके इच्छा नहि करू। हमरा जनैत बैजू बाबू वएह काज करै छथि, अपन कर्म करै छथि, सबके बजबै छथि कि सबसँ मिलकऽ करै छथि। ओकर रिजल्ट हुनका भेटलनि ई तऽ सामनेवलाके काज छै, ओकर छै जे ओ देतनि कि नहि देतनि, लेकिन अपन कर्म कऽ रहला है आओर लगातार 70 71 वर्षके अवस्थामे एखनो हुनकर ऊर्जा अहाँ देख सकै छियनि, कोनो युवासँ बढ़िआँ ऊर्जा छनि हुनकामे। तो धन्यवाद। हम बता दें आज देखिए कि मिथिला विभूति का है शोभा यात्रा निकल रहा है, लेकिन सवाल सिर्फ कई है, क्या मिथिला राज्य की मांग अब अंतिम मांग है मिथिला विभूति पर्व के माध्यम से? यहाँ सभी नेता आते हैं, लेकिन सवाल यह है कि जो नेता आते हैं क्या वास्तव में उससे बैद्यनाथ चौधरी बैजू को राजनीतिक रूप से कोई फायदा पहुंचा है? क्योंकि बैद्यनाथ चौधरी बैजू लगातार लड़ते रहे बड़ी रेल लाइन से लेके, लेकिन आज तक उन्हें किसी राजनीतिक दल ने सीट का ऑफर नहीं किया। देखिए बिहार मिथिला न्यूज़, क्योंकि इस बार हम इसी मुद्दे को उठाने जा रहे हैं।